खाना खा ले रे। हाँ मैं खा लेली। हाँ? कहलियो केना आबै छै, लेट भऽ रहल अरे है। सुन ने, एकटा बात कहै छी। की? कहलियै कि भऽ गेलै माय खाना? रात खाना देखी, भानस सबेरे कऽ दै छी कि दुनू भाई खेबै आ काम उम देखबही कतौ। घुमै लए चलि गेल तऽ की? आ स्टाइल ने देखी छोटका छोरा की, ई कानी बना के आँखि में जेना बुझा कहलियै एखन नीक नीक जकाँ भैया जकाँ बाबरी। आइ काल्हि के फैशन भऽ गेलै, स्टाइल हम कटेलियै। हाँ, नहीं ते फायसा रखनी रह। ई फैशन एकटा माथ छौ आ 75 गो फैशन एहि पर सुन लग। माय, तू हमरा तोरा लेट नहि भऽ रहल, पता हम छौ। जाइ छियौ। सुन ने बुआ रे, एकटा बात कहऽ के छलौ तोरा। की? कहलियै गाँव वाली काकी नहि छै? हाँ। तऽ ओकरा नैहरामे एकटा लड़की छै, तऽ सोचलियै आब हमरासँ नहि होइ छै किछो आ कथी रतौनी भऽ गेलै से सुझबो नहि करैए आब हमरा नीक जकाँ रातिमे, तऽ भानस हाँ उनस कऽ भैया के बियाह करा की? दे, भौजी रहतै लड़की घरमे। नीक छै। हाँ। पाइ कौड़ी ओते नहि देतै, लेकिन आदमी देख मैं, तू हमर शादी ब्याह के टेंशन नहीं ले, हम शादी ब्याह भी नहीं करबो। आबे देख। नहि ई तऽ नहि हम शादी नहि लेबो करबै तऽ हम तऽ केना बाप करबै? जिन्दा छौ जे बाप लेतौ। तोरा मन होतो तू कह ले, हम नहीं करबो। अभी हम हमरा चारि अभी पाँच साल शादी बियाह नहि शादी करैके पहिने है। तू जेठका छै तऽ तोहर। अरे हम नहीं करबो शादी, हम कह देलियो ना, हम शादी ब्याह नहीं करबो, तऽ हमरा शादी ब्याह के बारे में सोचबो नहीं करिया तू सब। देखी, एना करतै तऽ लेकिन शादी बियाह सुनते किया भागि जाए? की जाने गेली, एते सुंदर लड़की छी आ बिना मंगले दियली एक वाला छिपते छी, कऽ लीती। उ नहीं कहते तू बात चला, शादी करवा तब ना हमरो बाद में होते। असगर में समझैया ही तो कि भैया कला। अच्छा, इहो होते। चल चल, खाना सबेरे बनि गेल? भानस कऽ दै छियै, तैयो रहै छै घुमन, तू भोटिया जकाँ घूम, चल। तऽ रहि गेलै आइ सबटा बात एकरा कहिए देबै। आखिर छुप छुप के कब तक हमसब भेंट करते रहबै? आबि गेलियै? कते टाइम लगा दै छी अहाँ आबैमे। अहाँके देखै छी ने इंतजार करैत तऽ हमरा नीक लगैत रहै छै। जब जब अहाँ तड़पैत रहै छी तऽ हमरा देखैमे अच्छा लागैत रहै छै। अच्छा अच्छा, बढ़िया है ने। हमरा हमरा तड़पा के अहाँके बड़ नीक लगे। सुनू ने। कब? कहली कि आखिर छुप छुप के हम दुनू गोटा कब तक मिलैत रहबै? तब तक। ये छुप छुप कऽ मिले के मजे किछु और रहै छै। ना, आब छुप छुप के नहि मिले, चलू दुनू आदमी शादी कऽ लै छी। शादी? हाँ, एहि दुआरे कि बुझियौ हमर माय जे है ने शादी बियाहके बात कऽ रहलै, कहै तू शादी कऽ ले बेरे ने, ओना हमरा दिक्कत होइए, हमरा नहि सुझाइ है, ताहि दुआरे हम चाहै छी कि अहाँ हमरासँ शादी कऽ लिअ। चलू, अहाँके बियाह कऽ के हम घर लऽ चलै छी। देखियौ, समय हुअ दियौ, शादी तऽ हेबे करतै, कोनो भागल जाइ छै? आब कते इंतजार करबै? आब इंतजार ज्यादा नहि करैके छै, भऽ गेल। आब आइ अहाँ कहलियै हन तऽ दू चारो पाँच दिन आओर रुकू ने तऽ। अरे आब हमरा से बर्दाश्त नहि होइ है। अच्छा। अहाँके जुदाई हमरा नहि आब सहल जाइ है। तऽ हमरे कहाँ बर्दाश्त होइवला छै? तऽ तें दुआरे कहै छी कि चलू आब दुनू गोटा शादीके बंधनमे बनि जाइ छी। देखियौ, शादी तऽ हम अहीँसँ करबै, ककरो आओरसँ थोड़ी हम करै वाली छी। ताहि दुआरे दू चारि पाँच दिन आओर रुकू ने तऽ शादी कऽ लेब। अच्छा ठीक, फेर दू चारि दिनके बाद फेर नहि होइके चाही दू चारि दिन की। कुछो नहि हेतै, दू चारि पाँच दिनके बाद मन्दिरमे जेबै, दुनू आदमी शादी कऽ लेबै आओर एनही से एनही अहाँके घर चलि जेबै। साथ जिएंगे साथ मरेंगे, प्यार किया है प्यार करेंगे, होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम की। जमाना से कहैके कोइ जरूरत नहि छै, बस अहाँ तैयार छी, हम तैयार छी। जमाना खाली देखैके काज करतै, हम करैके काम करबै। हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, तुमसे ही प्यार किया है, हो तुमसे ही प्यार किया है, तुमसे ही प्यार करेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे। आब की, आब तऽ ई प्यार के रिश्ता जन्मो जन्म तक रहते। हाँ, जब जब जीवे ने तब तब अहाँ से प्यार मोहब्बत करते रहबे, अगर मरियो जेबे तैयो करते रहबे। ई सब बात नहि बाजू। अच्छा ठीक है, सॉरी। सुनू ना, आब लेट भऽ गेलै, जाउ अहाँ घर, ठीक है? हमहूँ जाइ छियै, तऽ कोइ देख लेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ने। ठीक छै। कि गाँवे घर फेर तऽ एबै है। ने काल्हि? हाँ, काल्हि आयब पक्का। बाय। जाइ छियै। भैया चाचा, सुनू सुनू। बड़ा मुस्कुराइत जाइ छी एकदम हँसते। यौ, हँसी तऽ कभियो कभियो बदलि जाइ है अथीमे, गममे। की? अहाँके तऽ सब पता है, है ने? वएह छोड़ी से जे प्यार करै छियै से हम तऽ चुपके चुपके प्यार करै छी, ओकरा पताहे नहि है। ओकरा लेल हम जानो दै लए तैयार मतलब छी। एक तरफा प्यार भऽ रहल है। हाँ, हम तऽ पूरा। पहिले दा सुनै छी एक तरफा प्यार होइ है। तोरा सब पता है तैयो तू कहै छह एना ओना कि जहाँ सोचै हमरा छी। ई नहि पता है ओ लड़की तोरा से नहि ने प्यार करे है? नहि, ओ नहि करे, लेकिन हम चाहै छी ओकरा जे कहबै ने कुछो तऽ मानि जेतै। मानि जेतै, विश्वास है तोरा पूरा? हमरा तऽ पूरा विश्वास है। तऽ प्रपोज कऽ के देख। केना? उएह हिम्मत नहि काम करे, बताबह ने कनि। प्रपोज करे के बतबे कोन बात है, गुलाब के फूल जे से लऽ लीह, प्रपोज करिहे। जब गुलाब के फूल लऽ लेलक। गाँव घरमे गुलाब के फूल कतऽसँ आनबै? ओनाहिते नहि होतै सीधे। प्यार में देखल जाए है, देख। इहो इहो फूल से इहो फूल से भऽ जेतै अगर प्यार सच्चा करैत तऽ इहो फूल से लऽ के चुमि लेतै तोरा। अच्छा। सब बुझि जा हँ हँ कि हमरा प्यार करे है, तब तू प्यार प्यार के इजहार कऽ दिहो। तें दुआरे तोरा हम सब बतबै छौ, तू हिम्मत दै छौ, हमरा नीक लगे है आ तोरे हिम्मत पर आई ओ पक्का ओहि छोरी के हम कहि देबै। प्रपोज कऽ दिहो, जा। हँ। बुझि गेल हँ? ठीक छै, जा। ठीक। तब ने की करै छी? अरे कनि का देखै छथिन, गैस नहि छै, सठि गेलै तऽ कहलियै गुल्ली बना लै छी। आब तऽ बैस। ओ एतबा टाटा गुल्ली बनबै छियै, देखियौ। अरे गुल्ली वाला चूल्हीमे अथी एते करबै, भूसा ओहि मिला वाला के आ चिपरिये पाथ लेती। चिपरी ओहिमे नहि हेतै, ताहि दुआरे सरी वाला बनेने छी। ओ बुझलखिन तऽ की ठीक छथिन ने? केना हँ केना कयलखिन ठीक हमरा छी। अङ्गना? कहलियै कोनो कोनो गप करऽके छलै अहाँसँ, तऽ कहलियै जाइ छी एहि बेर खाली हम, लेकिन देखलियै काजे करै छी। तऽ की भेलै, कहथुन ने। कहलियै की जे बड़का छौड़ा ला एकटा लड़की तैयार तऽ नहि छै शादी ला, लेकिन हमरा बुझै लाजे कहै छी कि हम बियाह दान एखन नहि करब। तऽ कहलियै कि जे एकटा देखतियै लड़की नीक। देखथुन लड़की नीक कऽ जे लेतियै, किएकि आब हमरासँ नहि होइ छै, बहुत एहन काज छै जे हमरासँ नहि सम्हरैत रहै छै, तऽ घरमे एकटा करऽवला चलैतियै ने तऽ ठीक। ओ तऽ छेबे करे, घरमे करऽवला सबके चाहै छै जे बेटा जवान होइ छै तऽ पुतोहु चलि आबै घरमे, से पहिले कहू। लेकिन देखथुन एगो चीज, समाजमे जे चीज लोक देखै हइ से चीज लोक कहै छै। आँय, आइ हिनकर घरवला दोसर मौगीके लऽ कऽ भागि गेलै। आँय, ओकरा नामसँ ई मांगो तांगो धो देने छथिन, सब चीज राड़ मसोमात आब भऽ गेलखिन। तऽ इएह कहत जे नीक व्यक्ति जे हेतै, जे बेटीवला, से हिनका घरमे करतन बेटासँ बियाह। न तऽ हमर घरवाला कहलकै तऽ हमहूँ रहि गेलियै की जे हमरा उलहन दै छी, परतर दै छी। अरे ई नहि उड़ान गेलखिन हँ। जकर बाप महतारी मरि जाइ छै ओकरा जाय जंगल के बियाह नहि होइ छै, ओकरा बेटा बेटी के बियाह नहि होइ अरे छै। जेहने छथिन तेहने से करथिन ना, से पहिले कहौथ। जे अहाँके कहऽ के की मतलब? अरे हमरा कहऽ के कि मतलब कोनो छै। कोनो छौरी रात मुसमात होतै तकरा से हम बेटा के बियाह कऽ ली? राड़ मसोमात छै, ओकर बाप चलि गेलै ककरो लऽ के तऽ ओकर बेटो ककरो अरे लऽ के बात चलि सुनथिन जेतै। तब ने, पहिले लबर लबर करथिन तऽ भऽ जेतन। कहै ओकर राड़ मसोमात छै, ओकरा दूटा बच्चो छै, तऽ ओकरा से जे बियाह अपना करथिन बेटा के तऽ कऽ ली, हमर अपना बेटा के कऽ ली। हमर घरवाला बुझली? भागि गेलै। ना ना, अहूँ के घरवाला तऽ चलि गेल है शमशान में। नहि, घर हाँ? शमशान में मरघटिया गेल पर छै, चलि गेल है। मरघटिया में गेल छै कि नहि? तऽ अहूँ के तऽ मरघटिया में चलि गेलियै। कहै छी। हमरा जे कहै छी तऽ अपनो तऽ वएह भऽ गेलियै। ये ससुर के पेंशन के ससुर के ई पेंशन घर के। उठेले छै, खाय पर तऽ आफत छौ, तऽ रोटी हमरा पर तऽ जे नून नहि छौ। ससुरो के पेंशन से बनेने छी, अपना टुटली मरैया है तऽ केना ने बना लै छी। भागल तऽ बाप ने समारबो, अपना अहूँ भैया तऽ जंगल के निकालिए। हमरा अंगना से उठेल हेतै। तोरा अंगना में धोले थूक थूक ही कहाँ के रहितन। कहै छै जान देखने जाओ आ थूक मेलने जो एहने एहने जगह पर, जेहने रहतै तेहने से ने बियाह करतै। छै संस्कारहीन आ कहतै जे गाँव समाज के लोक हमरा नीक लड़की से बियाह करा दे बेटा के। आइ ई छोरी के हम पक्का कहि देबै। आबै है। ए सुनू सुनू ने, ओ, अहाँके हम बहुत दिनसँ जे है ने प्रेम करै छी आ बहुत चाहै छी अहाँके, मतलब शादी करै लए चाहै छी। ई कथी बाजि रहल छी? अहाँके पास दिमाग आर यऽ कि नहि यऽ? देखियौ, दिमाग है तेँ ने कहै छी अहाँके। जहियासँ हम देखली बुझियौ पगला गेली, पढ़ै लिखै हमरा मन नहि लगै है, बुझलियै? राही हमर मुसाफिर प्यार स्वीकार करू ने, करू ने। सुनू, प्यार मोहब्बत ना कोइ बाजारके खेलौना नहि छियै ने जे भी देखियौ। पसन्द हेतै ओ खरीद लेबै, खेल लेबै, फेक देबै, ई सब ने हम प्यार ओहन प्यार मोहब्बत नहि, हम एहन प्यार करै छी कि हम सीधे प्यार कऽ के सीधे शादिए करब अहाँसँ। अहाँ हमरासँ प्यार करै छी आओर हम केकरो आओरसँ प्यार करै छी, ताहि दुआरे अहाँके प्यार हम स्वीकार नहि करि सकै छी। उफ, समझ देखियौ, गेलियै? हम बहुत दिनसँ चाहै छलियै कि अहाँके कहै छी अहाँके, लेकिन ककरासँ प्यार करै छी अहाँ? कोइ ओ आओर नहि छी, ओ अहाँके बड़का भाय छी, हम ओकरेसँ प्यार हमर करै- भाय? हँ, हम ओकरेसँ प्यार करै छी आओर मरितो दम तक हम ओकरे अच्छा रहबै आओर उएह ओकरेसँ दुआरे प्यार बियाह करबै। करै लए नहि चाहै है। आओर ओकरा सिवा हम केकरो आओर से प्यार नहि करबै। आओर आइ अहाँके हम समझा देलहुँ, आइ अच्छा, दिनसँ ओ हमरा कहत प्यार रास्तामे नहि करै छी तऽ हमरासँ करबै ने? ओ नहियो हमरासँ करतै ने तैयो हम ओकरेसँ करबै। ओकरा सिवा हम केकरो आओरके नहि देख सकै छी। आइके बाद हमरा ई अच्छा बात नहि ठीक है, कहू। अहाँ पहिले जाउ, तकर बाद हम इएह दुआरे ओ बियाह करै ला नहि चाहे है। रुक, हम मायके आइ कहै छी। गोर लगै छी भैया। हाँ, खूब खुश रह। की हाल समाचार? ठीके छै। कतऽ गेल छलऽ? गेल छलियै वएह चुंगली ओतऽ गेल छलियै तऽ कोनो गपे करऽ गेल छलियै, लेकिन जा देथुन। हमरा कहऽके मतलब छी भैया कि हमरा बेटाके बियाह नहि भऽ सकै छी। आँ कहली एकटा लड़की अहाँ बता दिअ से तऽ हमरा एते उलहन दिअ लगलै, अहाँके घरवला भागि गेल है, कोनो मौगीके लऽ के चलि गेल है, अहाँ माँग धो नेने छी ओकरा नाम से, मतलब तेते हमरा उल्टा पूरा निकलकै भैया जे हम की कहियै हिनका। अच्छा, चुगली के ओहिठाम गेल हाँ। छल? चुगली मौगी जे- हाँ। हाँ, बेटा के बियाह के हम लेल। बेटा के बियाह लए कहलियै एकटा नीक लड़की कतौ होतै तऽ रहतै। अच्छा। कऽ लितियै। दूटा छै ने तोरे ऊपरे, तऽ पहिने जेठका के करबै तब ने छोटका लेल सोचबै। आ देखक, एहिमे बात ई होइ छै जे कतौ जे लोग रिश्तेदारी करै छै तऽ पहिने ई देखै छै कि परिवार केहन छै, ओकर खर खानदान केहन छै, ओकर पूरा बैकग्राउंड एम्हर ओम्हर सब पता करै छै। आ तोरा तऽ बुझले छह कि तोहर घरवला जे कुकर्म केलकऽ हैं आ कुकर्म कऽ कऽ जे भागलऽ, जाहिके कारण तो अखन तक जे छै से विधवा जकाँ रहै छै, तऽ ओ तऽ ठीके कहलकऽ ने? हाँ, किया नहीं ठीक कहलकै? हिनको कहऽ के मतलब इएह छी कि हमर घरवाला ककरो लऽ के चलि गेलै तऽ आब हमरा बेटा के दुनू के माथा मौरी नहीं चढ़तै। हम मरबै तऽ कोनो समाज बोहक पता हमरा आग नहीं देतै। अरे हम से नहीं कहै हमरा नाम पर छी। हाथ नहीं धोतै, हे रे, ना, ना, हाथ मुँह नहीं चमकबै छ। जुठेतै। अपना घर में देखबे नहीं करै छथिन, दोसर के टेटा निहारने घूरै छ। है तऽ नहीं तोरा कहै बेटा के नीक ए, घर में बियाह भैंसुर हेता। भैंसुर जकाँ रहत। है नीक घर में नहि तऽ बियाह बेटी हेता। हाथ धरबै ना तऽ अगरा लगबै ना एखन। कहक ना जे केहनो लड़की हुए हमरा बेटा के बियाह करा। किया? नीक घर में ए, नीक हमरा लड़की। बेटा के घेर लटकै छी, हमरा बेटा के गाम में जट्टा भऽ गेल छै। नहि, नहि, भागा ककरो ना तऽ बेटी फेकल नहि नहि छै, फेकल नहि फेकल नहि छै छै। जे तोरा सन बेटा के दऽ देता। ना, हैं? अपना जकर- बेटी के जब बुढ़वा से कह देली से बुझै छै पाइ लऽ के। अगे। अपना बेटी के कहल से बुझै छै। अगे लड़का हाँ? बूढ़ नहि होइ छै, बेटा धन छै, ठाठ से रहै छै, बेटा। चारि कतौ चक्का नीक गाड़ी लगतै, पर हमर देखियही बेटी तू। चढ़ै छै। नहि कहै, ए, ये साला दुआ सब में झगड़ा कहलकै लगबैत जे रहै छै। तोरा बेटा के बियाह नहि तोरा हेतै। कहने हाँ, रे एहिना तोरा कोनो लड़की रे छोड़ि के सुन, लऽ कऽ भागि बेटा के जेतै। बियाह करबै आ सब से तोरा मोछ पर मुतवा देबौ। हमरा मोछ बेटा के पर? बियाह हाँ, करबै करे आ ना। दुनू पुतोह से तोरा मुंह में अगे हेतौ, हेतौ कोनो ओहने घर में। भागा ना। कहलकै जे हमरा दूसै छै, कहै छै ने कि अपना 17 घर में मुंह मारैत रहैया। कहलकै जे की करू समझ में नहीं आवे हमरा, छोड़ी तऽ कुछ से कुछ। की हौ कालू भाई? चाचा बैठो बैठो। हैं, की भेलो? बड़ा उदास बैठल छ। कुछ समझ में नहीं आबि रहल है। तोरा जे कहले छलै छोरी के बारे में, हाँ, ओकरा से हम एते प्यार करै छियै कि हमर दिल अभियो फटे है। ओ छोरी के हम कहलियै, इजहार करे गेलियै कि हम अहाँ से प्यार करै छी। अब ओ छोरी जे बतेलक तखन से तऽ हमर दिमागे काम नहीं करे है। की बताबऽ। कहल, की कहलकै तोरा? हमर भाई, भाई बड़का ने है, हाँ, ओकरा से छोरी प्यार करे है। अब बताबऽ, हमरा प्यार के बीच में हमर भाई रोड़ा बनि रहल है। की करू समझ में नहीं आवे है। हमर भाई है, कुछ कहियो नहीं सक छियै। कहावत है कि अथी में कबाब जे बन जाए है, हड्डी में कबाब, बुझ गेल? हाँ। ओकरा हटबे के प्रयास कर ना। केना की? जुग नहीं देखे छ, प्यार के लेल कुछ भी करे है। हाँ, मतलब भाई के मारिए। दिमाग लगा। देखो, तू चचो छ, दोसो छ, तें तोरा मानै छियै बढ़िया से। तऽ तें तोरा आब हौवे दिमाग कहै हमर छियौ। काम करे, हौ हाँ। करै छियौ एहि दुआरे कि दोस्तो मानै छौ, हमरा चचो मानै छौ, दुनू बात मानै छौ। ओकरा मारि देब तऽ ओ छोरी से पक्का हमरा भऽ जेतै। पक्का भऽ ओ बुझतै आब कतऽ जायब, चल एहि भाई से कऽ लै छी, तब तोरा से जे है से प्यार के इजहार कऽ देतौ। ठीक है ना? ठीक है सार, हमर भाई हेतै ला की सीधा जेबै गर्दन दाबि के मारि दै के है। प्लान सेट कर ओकरा, बुझि गेलह? देखऽ कि अगल बगल में कोई सुना नहीं आ बस प्रेम से बेसाबऽ। आब कनी हमर हिम्मत बनल। ठीक है, जा। जा छियै अखने। हाँ, अखने हम देखाबै छियै करनामा। ठीक है, जा। मंगल छै? हाँ। जहन तहन एकरा देखै छियै तैयारी भऽ के कतऽ जाइ छै? कहाँ कतौ जाइ छै, मैं घूमो फिरे ला नहीं जइयै। छोटका कतऽ गेलौ? पता नहीं कतऽ गेलो छोटका। सुन ना। की? कहलियौ अरे एक तऽ बाप एहन कुकर्म कऽ के सरधुआ चलि गेलौ जे हमहूँ ई भिखनिके दशा भोगै छी आ दुनूके नैनीटा में छोड़ के सारा दुआ दोसर के मुँह देख लेलको तऽ दुख सुख काट के पोसलियो पाललियो दुनू के एते बड़के कऽ देलियो आब तू दुन तू दुनू मिलके हमरा ने सम्हारबे हमर पेट भरबै कहलियै किछु एहन काज नहि करिहे दुनू ताकि जाहि बापके इज्जत नहि छौ ओकरा बारेमे नहि सोचके कम से कम हमरा बारेमे सोचिए कि माय एते दुख तकलीफ से पोसले पालने यऽ हम कैला तू टेंशन झूठे ले लै छै आँय? कियाकि उलहन दैया अखनो हमरा कि घरवला एहन कऽ लेलकै अरे ओहन कऽ कहे लेलकै। वाला के कहे दही आ ओनाहिते कहिनो लोक नीच कहतौ। उच जे होतै रे बौआ तऽ कहतै बापे पर चलि गेलै दुनू बेटा एहि लेल किछु नहि करिहा गलत एहन कुछो कोनो नहि छौड़ी मौगी के फेरा मे छोटका अपन जे करतो से करतो लेकिन हमरा पर तू पूरा भरोसा रख विश्वास रख कि हम एहन कोनो काम नहि कर से रहितो तऽ हम तोरा शादी बियाह करे लए नहि कहिती कियो सब उलहन दैया कि अहाँके घरवला दोसर अच्छा के सुन लऽ हमरा के लेट चलि भऽ रहल कन हम जाइ छौ बुझली बहुत दिन टाइम भऽ गेल कन ठीक कहाँ जाइ छह सुन ना की कतऽ जाइ छह आ जाइ छै कन ओहि टोल पर हमर दोस्त नहि रहै ओते जाइके है सबेरे चलि ना हमहूँ आबै छियौ भैया जोरे हमहूँ चल चल देखी तू कथी लए जेबही हमरा साथे ओनाहिते चल हम तोरा जोरे ओन्नी हमरो तू ओहि टोला जेबा ना हाँ। ओहि टोला से अगुलका ओन्नी हर नेंगरा के बेटा हम्म। ओकरा से कनी हमरा मिले के है। देखी ये हमरा साथे कतऽ जेतै अच्छा ठीक है चल तऽ चल हमरा साथे चल कतौ नहि जइहे दोसर जगह दुनू भाई चलि अइहे दुनू निकलै अंगना से तऽ करेजा थर थर कपैत रहै रे आब तू हमरा साथे साथे कहाँ जेबी जो ना तोहर रास्ता ओन्नी से ओहि टोला जेबी ना हम हमहूँ एन्नी जाके आगे तक जेबै हमहूँ आगे तक जेबै देखी तू जे है ना सुन ना जो ना करे हमरा दोसर जगह जाके एखन दोसर अर्जेंट काम है तऽ तू हमरा तऽ पीछा हमरो देने बात छै बुझऽ ना हमरो दोसर जगह जाइके है जो तू ही जो तऽ हमही लौट के चलि जाइ छी घर सबसे बढ़िया हम जाइ छी जो ना हमही जाइ छी जा समझ सुन ना में नहीं एहन नहि होतै बतेबे के छै सुन एगो बात बतबे के छै की वहाँ तऽ मैच छलै तऽ हम डर से नहि कहै छलियै कह ना यार खोलि के कह ना कथी कहै लए चाहै छी देख आब बड़ भाय तू छह तोरा हमरा अथियो होइ है केना कहियऽ मतलब ओ छोड़ी नहि है जकरा से मतलब ओकर बेटी जे है सुनै छह तू ओकरासँ प्यार करै छह बताब बड़ भाय छह हम कहलियै तोरा बियाह शादी करबऽ ओ छोड़ी की कहियऽ हम एखन की कहै लए चाहै छी तू खोलि के तू हमरा कह ना मतलब हम कहै छियै कि ओहि छोड़ीके चक्करमे तू नहि रह अच्छा ओहि छोड़ीसँ हम प्यार करै छी आब बताइए दै छियै खोलि के कहै छह तऽ हम बताइए दै छी आ ओ छोरी तोरा से प्यार करे हो नहि ओ छोड़ी नहि करे तब प्यार एक तरफा नहीं हुई है बुझी ना प्यार दो आत्मा के मिलन हुई नहि है तऽ हम हम की कहै छियै आ मान ली कि तोरा जे लड़की पसंद हो तकरा से तू प्यार करबी लड़की तोरा पसंद कर दू तकर बाद ना हम आ ओहि लड़कीके जे है बड्ड पसन्द करै छी तऽ तू ना करै छी लेकिन तोरा नहि ने ओ पसंद करे आ हम ओ लड़की से दिलो जान से प्यार करै छी ओहो हमरा से प्यार करे है बुझली ने तऽ खैर इहे में रहतौ कि तू ओकर पीछा केना छोड़ि दही हम चाहै छी तू पीछा केना छोड़ि दह मतलब त्याग दह छोड़ी बात समझे के तू कोशिश कैला नहि करै छी हम ओकरा से प्यार करै छियै हम ओकरा बिना नहि रहि सकै छियै ओ हमरा बिना रहि सकै तऽ छियै हमहूँ ओकरा बिना नहि ने रहि सकै छियै देखी ई तोहर दिमागी हालत खराब हो बुझी ने दिमाग तऽ तोर सठिया गेल हन की कही बात समझैके कोशिश कर बहुत जल्द हम ओकरासँ शादी करैवला छियै आ भाभी बनाके हम घर लाबैवला छियै ठीक है आ तू ओकर आगे पीछे नहि करिहा नहि कुछो करिहे बुझली शिकायत नहि आबैके चाही जे हम कहि देलियौ आओर हँ याद रखिहा ओ हमर है आ हमरे रहतै हमरा सिवा ओ ककरो नहि भऽ सकै है से सोचि ले हमर है नहीं रहते नहीं की करै छै भाई से बिना भागिए छौरी से हम प्यार करै छियै आ हम ही करबै नहि जिंदा रहतै आ नहि प्यार होतै।